अभी अहाँके मार्चके महीना चलि रहल छै आओर रातिके 8 8:30 बाजि रहल छै आओर अहाँ कुहासा देख लियौ, ई धुंध देख लियौ कते ज्यादा लागल छै। इम्हर लाइट नहि छै तऽ एहिपर नहि पता चलि रहल हैत, लेकिन फिर भी कनि कनि देखबै तऽ पता चलत। आओर इम्हर देखियौ कते ज्यादा अहाँके कुहासा लागल छै। एते कुहासा तऽ अहाँके नवम्बर, दिसम्बर, जनवरियो सबमे नहि लागल रहै छै। तऽ मौसमके प्रकोप देख लियौ, खूब वर्षा भेलैए दिनमे। अहाँके बहुत लोक कहै छै कि ईरानमे युद्ध चलि रहल छै, एहि वजहसँ भऽ रहल छै, लेकिन एहि वर्षासँ कते किसान सबके जते रोपने छलखिन हेँ सब अहाँके बर्बाद भऽ गेलै, जते अहाँके फसल सब छलै सब खराब भऽ गेलैए। अब बताउ, किछु लोक कहै छै कि अमेरिकाके लोकसब जे छै अहाँके बिल गेट्सके वजहसँ भेलैए, तऽ असली रीजन ककरो नहि पता छै। अहूँ सबके एते एज भऽ गेल है तऽ अहाँ सब बताउ, मार्चके 21, 22, 21, 22 तारीखके एहन मौसम कहियो अहाँ देखने छलियै? एते धुंध लागल कहियो अपना जीवनमे एते एजके बाद? हमर जे अनुभव है, हमर जे एज है, तऽ हम अपना अनुभवमे एहि मार्च सबमे एहन मौसम आइ तक नहि देखने छलहुँ हेँ।